धुआं उठा आंगन के ऊपर कई दिनों के बाद, चमक उठी घर भर की आंखें कई दिनों के बाद। बाबा नागार्जुन अर्थात यात्री जीक लिखल एहि पाँतिक स्मरण वर्तमान एलपीजी गैस सिलेंडरक अभाव में ग्रामीण क्षेत्रक प्रत्येक महिला के भऽ रहल छनि। नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हालांकि यात्री जी की पाँति हर्षक उल्लेख में लिखल गेल अछि। अकाल आ भूखमरीक पश्चात घर में आयल अन्न आ ओकरा पकेबाक लेल पजरल चूल्हाक धुआं भोजन भेटबाक आशाक संग खुशी के स्वतः प्रमाणित करैत अछि, मुदा वर्तमान स्थिति ओहिसँ ठीक विपरीत अछि। एखुनका परिदृश्य में चूल्हाक धुआं, लकड़ी आ गोरहा सत्ताधारी सरकारक विफलताक किस्सा सुना रहल अछि। 1 जून 2016 प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ग्रामीण महिला सभक आश बनि कऽ काज केनाइ प्रारंभ केलक आ हर घर तक सिलेंडर वाला चूल्हा पहुंचा देबा में निस्संदेह सफल रहल। मुदा पछिला किछु दिनसँ, किछु महीनासँ पश्चिम एशियाई देश अमेरिका, इजराइल आ ईरानक बीच भऽ रहल भीषण युद्धक कारणे वैश्विक ऊर्जा संकट पसरि गेल अछि, जाहि कारणे कच्चा तेलक आयात आ आपूर्ति दुनूमे भारी दिक्कत देश भरिमे देखल जा रहल अछि। एहि संदर्भमे केंद्र सरकार द्वारा समय-समय पर वस्तुस्थिति के जानकारी दैत उपभोगकर्ता सबके सांत्वना आ आवश्यकताक आपूर्ति करेबाक बात सेहो कहल जा रहल अछि। हालांकि देश कोनो तरहक संकटक स्थिति मे होय त संपूर्ण देशवासी के कर्तव्य बनैत अछि जे संवेदनशीलता के देखैत काज करथि, मुदा ग्रामीण महिला सब एकटा पैघ सवाल उठा रहल छथि जे युद्धक परिणाम झेलबाक लेल की मात्र हमही सबटा छी? आखिर सबसँ बेसी प्रभावित हमही सब किएक? जखन एकर कारण जनबाक हमरा सब प्रयास केलहुँ तऽ पता लागल जे ग्रामीण क्षेत्रमे सिलेंडरक बुकिंगके तय तिथि 45 दिन तक कइए देल गेल अछि, तकरा बादो सिलेंडरक डिलीवरी देबामे 10 सँ 12 दिन आरो अधिक लगा दैत अछि एजेंसी वाला सब। तऽ की कोनो परिवारमे एकटा सिलेंडर 60 दिन धरि चलि सकैत अछि? जँ नहि तऽ एहन नियम लागू की सोचि कऽ कयल गेल? महिला सभक एकटा आर मार्मिक प्रश्न जे ओ सब पूछि रहल छथि सरकारसँ मीडियाक माध्यमे, जँ फेरसँ चूल्हे फुकबाक छल तऽ उज्ज्वलाक स्वप्न किए देखेलनि मोदी जी आ हुनकर सरकार? चूँकि मीडिया के सरकार आ जनताक बीचक ओ कड़ी मानल जाइत अछि जाहिसँ जनताक परेशानी, जनताक हर्ष सरकार तक पहुँचैत अछि। एहन बात नहि अछि जे एहि विषम परिस्थितिसँ भारत बाहर नहि निकलत, मुदा जखन आम जनताके परेशानी हैत तऽ सवाल उठबे करतै आ जवाब सेहो केंद्रमे बैसल सरकारके देबऽ पड़तै। चूँकि लोक, आम जनता परेशान भऽ रहल छथि आओर लगातार घंटा पर घंटा लाइनमे ठाढ़ भऽ कऽ सिलेंडर अपना घर तक अनबाक प्रयास कऽ रहल छथि। तऽ एकटा बात हमरा सब हमेशा सुनैत एलियैए जे तीनटा जे वस्तु छै, जे अनिवार्य वस्तु इंसानके जिन्दगी लए, मनुखक जिन्दगीमे अनिवार्य छै, ओ छै रोटी, कपड़ा आ मकान। अगर ओहियो पर संकट गहरेतै तऽ लोक परेशान हेबे करता आओर जे हमरा सब दृश्य देख रहल छियै, ई मात्र से ई मात्र ग्रामीण क्षेत्रके नहि, शहरी क्षेत्रमे सेहो सिलेंडर लऽ कऽ बहुत परेशानी लोक सबके भऽ रहल छनि आओर तरह तरहके कमेंट आओर एहन तरहक बात हमरा सब तक पहुँच रहल अछि। आओर खासकर ग्रामीण महिला सब, लोक सब हमरा सबसँ ई रिक्वेस्ट केलथि आओर ई कहलथि जे अहाँ सब एहिपर बनबियौ जे 45 दिनपर अगर हमरा सब बुकिंग करबै आओर तकरा बाद सिलेंडर लैमे 60 दिन लगतै तऽ हमसब खाना केना खेबै? जँ लकड़ी, आओर इहो बात नहि छै कि लकड़ीके दाम कमि गेलैए, लकड़ीके दाम सेहो 6 रुपैआसँ 10 रुपैआ प्रति किलो भऽ गेल छै, ओहियोमे लगभग 60%के बढ़ोतरी छै, तऽ आखिर जनता की करत? एहन तरहक विषम परिस्थितिमे जखन देशो संकटमे अछि तऽ आम जनताके एकर कष्ट जरूर भोगऽ पड़तै, मुदा ग्रामीण क्षेत्रके लोकसभ विशेषकर ई सवाल पूछि रहल छथि जे हमसभ बेसी परेशानी किए झेल रहल छी? सिलेंडरक लाइन, लकड़ीके दाममे बढ़ोतरी आओर तरह तरहके दिक्कत हमही सब किएक? आखिर शहरी क्षेत्रमे रहैवला लोक सबके हमरा सबसँ बेसी सुविधा किया उपलब्ध करायल जा रहल छै? खासकर जे एकदम अनिवार्य वस्तु छै, खाना, सिलेंडर, भोजन, एहिके बावजूद, एहिके अलावा अगर कोनो एहन तरहक जे लग्जरियस चीज छै ताहिमे अगर दामके बढ़ोतरी होइ या दिक्कत होइ तऽ ई मानल जा सकैत छै, मुदा जे चीज, जे वस्तु अनिवार्य छै, खेनाइ, सिलेंडर, आओर खासकर भोजनक जे सामग्री छै ताहिमे अगर एहि तरहक दामक बढ़ोतरी हेतै आओर एहि सिलेंडरके लेबामे एतेक दिक्कत हेतै तऽ लोक कतऽ जायत। सरकारसँ सवाल पूछि रहल छथि आओर सरकारके जे लोकसभ छथि, जे शीर्षमे बैसल नेता सब छथि, हुनके सबके एकर जवाब देबाक छनि जे आखिर ग्रामीण क्षेत्रमे एहन तरहक बुकिंगके जे नियम लागू कयल गेलैए से किया कयल गेलैए। बनल रहू मिथिला मिरर के संग, भेटब अगिला एपिसोडमे। नमस्कार, धन्यवाद।